देखियौ, मुक्तक काव्य के मतलब भेलै कि एहिमे कोनो छंद वंद किछो के आवश्यकता नहि पड़ै छै, जकरा कविता कहै छी, गीत कहै छी, काव्य कहै छी, या मुक्तक काव्य भेलै। तऽ मुक्तक काव्य में जे छै, मुक्त काव्य, मुक्तक काव्य के प्रवर्तक केकरा कहल जाइ छै? विद्यापति के कहल जाइ छै। विद्यापति के कहल जाइ छै। विद्यापति के कहल जाइ छै। मुक्तक काव्य के प्रवर्तक किनका कहल जाइ छै? विद्यापति। आ तकर बाद जे छै, विद्यापति के बाद अहाँके गोविंद दास, आ तकर बाद जे छै से उमापति। सर्वाधिक प्रसिद्ध मुक्तक का प्रणेता के छथि? उमापति। उमापति। तब देखियौ, सबसे पहिने अहाँ कतेक याद कर, याद करे के एकटा ट्रिक जानी। ज्यादा आब क्रैश कोर्स टाइप के एकरा हम पूरा मतलब चलेबै। तब देखियौ, सबसे पहिने मुक्तक काव्य में जे छै से हमरा पढ़बाक किनका किनका बारे में छै, किनकर किनकर मुक्त काव्य पढ़बाक छै। तऽ अहाँ सबके मालूम अछि, एकटा 1/4 में क्वेश्चन पूछे छै। एकटा की पूछे छै, मतलब अहाँके पूछि लेत कि अहाँके जे सीताराम झा के जे छै से एहिमे से रचना अछि, तऽ 4टा ऑप्शन देने रहै छै, 1 2 3 4, आ एकटा ऑप्शन एना के देने रहत ए बी सी डी आ ई, यानी 5टा ऑप्शन भऽ गेलै। तकर बाद 1 में ए हेतै कि बी हेतै कि सी हेतै, 2 में डी हेतै, एना कऽ के ऑप्शन देने रहै छै। आ तकर बाद एकटा अहाँके मैचिंग टाइप के पूछै छै, मैचिंग टाइप के पूछै छै, मतलब ओकरा जे छै से कम से कम 3 टाइप के क्वेश्चन पूछै छै, 3 टाइप के क्वेश्चन पूछै छै। आ तीनू टाइप में जे छै जे आ ओकरा 10टा क्वेश्चन पुरेबाक रहै छै। कतेक? 10टा, 10टा क्वेश्चन। तऽ ई 10टा जे क्वेश्चन जे छै, जे ई हमरा पीडीएफ से बाहर अहाँके एकोटा क्वेश्चन नहि रहत, याद रखब। ई तऽ अहाँके 17टा पीडीएफ अछि, 17टा पीडीएफ, ई 17टा पीडीएफ के बाद एकर एकटा अहाँके संक्षिप्त में याद करे के लेल एकटा पीडीएफ जायत, आ तकर बाद एकटा पीडीएफ जायत अहाँके ऑब्जेक्टिव क्वेश्चन पर, प्रीवियस ईयर ऑब्जेक्टिव क्वेश्चन पर जायत। तऽ सबसँ पहिने देखियौ एतऽ जे छै, देखियौ याद हमरा कोना करबाक छै, कियाकि हिनकर आब कहबै हिनकर जन्म मृत्यु से हमरा कोन मतलब, जी हिनकर जन्म से मतलब अछि, मृत्यु याद राखू नहि राखू, मुदा हिनक जन्म जरूर याद राखू, याद राखब। तब देखियौ सबसे पहिने सीताराम झा, सीताराम झा जे छै हिनक जन्म, आब अहाँके पूछत जन्म, जन्म कहिया भेलनि सीताराम झा के जन्म, तऽ देखियौ एकटा हम सजातीय रूप में कऽ देलहुँ, सीताराम झा काशीकांत मिश्र मधुप, एना याद राखू, सीताराम झा के बाद काशीकांत मिश्र मधुप, सुरेंद्र झा सुमन, वैद्यनाथ मिश्र यात्री, आरसी प्रसाद सिंह, तकर बाद उपेंद्र ठाकुर मोहन, श्री चंद्रनाथ मिश्र अमर, जीवकांत आ कीर्ति नारायण। जे कि अहाँके जे सिलेबस के जे पीडीएफ अछि ओहिमे पहिने भीमनाथ देने छै, तकर बाद कीर्ति नारायण देने छै, आगा पाछा देने छै, मुदा हम की केलिए एकरा सजा देलिए, एकरा सजातीय रूप में सजा देलिए। तब देखू सबसे पहिने किनकर जन्म हेतै? सीताराम झा के। किनकर जन्म? 1975 में। देखियो डेट याद रहे न रहे, लेकिन ईस्वी जरूर याद रखब। आ एना सजातीय रूप में एक बेर दू बेर के पीडीएफ पढ़बै तऽ बुझि जेबै कि पहिने सीताराम झा, तकर बाद काशीकांत मिश्र मधु, तकर बाद सुरेंद्र झा। आ एकटा जे हम फाइनल जे पीडीएफ कहने रही जे जन्म आ मृत्यु वाला जे देव, जे सबटा जते साहित्यकार छै सबटा के रहत। देखियौ 1975 में हिनक जन्म भेल अछि। 1975 के बाद जे छै अतः मिस्टेक अछि, मिस्टेक अछि हमर। अच्छा मृत्यु छै, मृत्यु छै, मिस्टेक नहि छै, ठीके छै, मृत्यु छै, हम जन्म समझ लेलियनि, हैया छै जन्म। देखियौ 1891, 1891 मे हिनक जन्म अछि। तकर बाद देखियौ मृत्यु याद रहे न रहे, जन्म जरूर याद रखब। 1891, 16 जनवरी 1891, 2 अक्टूबर 1906। ध्यान देबनि अहाँ सब, एखन बहुत किछु बीच बीच में हम बाजब। सुरेंद्र झा सुमन 10 अक्टूबर 1910, तऽ कखनो कखनो अहाँके पूछि लै छनि कि 10, 10 आ 10 ई जन्म तिथि किनकर मनाओल जाइत अछि, किनकर पुनः तिथि मनाओल जाइत अछि, पुण्य तिथि मनाओल जाइत अछि, तऽ सुरेंद्र झा सुमन के याद रखब। 10 10 10 किनकर जन्म तिथि अछि, 10 10 10 याद रखब। ई क्वेश्चन पूछै छै, कतेक बेर पूछनियो छै, तऽ सुरेंद्र झा सुमन के। वैद्यनाथ मिश्र यात्री के 1911 में, हिनको जन्म कतेक बेर पूछि चुकल अछि। आरसी प्रसाद सिंह भऽ गेल 1911 में, उपेंद्र ठाकुर मोहन 1913 में, और श्री चंद्रनाथ मिश्र 1925, तकर बाद अहाँके 1936 जीवकांत आ 1937। तऽ हिनक याद करू, दुनू के याद करू, 25 36 37 एना याद कऽ लिअ, 25 36 37। श्री चंद्रनाथ मिश्र हमर 25, जीवकांत 36, कीर्ति नारायण मिश्र 37, एना के याद करू, ठीक छै। तकर बाद एकटा अहाँके क्वेश्चन कोना पूछत, देखियौ ध्यान से देखबै ने अहाँ सब। एकटा क्वेश्चन पूछत कि जन्म अवस्था के अनुसार सही अनुक्रम बताओ। तऽ जेना अहाँके दऽ देत कि सीताराम झा, तकर बाद काशीकांत मिश्र मधु, तकर बाद सुरेंद्र झा सुमन, कोमा कऽ कऽ के अहाँके दऽ देत सजातीय रूप में ए बी सी। तऽ अहाँके एहिमे देखबै कि बढ़ते क्रम में किनकर पहिने जन्म छै। जेना सीताराम झा के शुरू में रहत तऽ बुझि जेबनि कि सीताराम झा के पहिन जन्म छै। सीताराम झा से पहिने यदि चंदा झा दऽ देत तऽ चंदा झा बुझि जेबनि, बुझलहुँ, चंदा झा के पहिने भेल छै। तब देखियौ तकर बाद तऽ देखियौ एकटा जन, एकटा तऽ बुझि गेलहुँ कि हिनक जन्म सब पूछल, कि एकटा डायरेक्ट पूछि लेत एकटा क्वेश्चन 1/4 में कि सीताराम झा के जन्म कहिया भेलनि, तऽ अहाँके ऑप्शन ए बी 1 2 3 4 कऽ के देने रहत। आ जँ अहाँके पूछत मैचिंग में एक साइड दऽ देत अहाँके हिनकर नाम आ एक साइड हिनक जन्म दऽ देत आ मैचिंग दऽ देत, ए बी सी डी कऽ के मैचिंग दऽ देत, तऽ की हेतै। तऽ हिनक जे छै कहैके अर्थ भेलै देख लेबै जे जिनकर जे जन्म हेतै ओहि हिसाबसँ मैच कऽ देतै, बुझि गेलहुँ। तकर चलू अगिला हम क्वेश्चन पर चलै छी, अगिला पीडीएफ पर। अगिला पीडीएफ जे अहाँके भेल मुक्तक काव्य, मुक्तक काव्य में ई देखियौ ई साहित्य अकादमी से पुरस्कृत कविता संग्रह भऽ गेल, साहित्य अकादमी से पुरस्कृत ई कविता संग्रह भऽ गेल। और याद राखब जे सबसँ पहिने जे छै कोन कविता पर जे छै साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल अछि, तऽ पत्रहीन नग्न गाछ पर। कोन पर? पत्रहीन नग्न गाछ वैद्यनाथ मिश्र यात्री के भेटल अछि। किनका भेटल अछि? वैद्यनाथ मिश्र यात्री के भेटल अछि। कहिया भेटल अछि? तऽ 1948 ईस्वी में, 1968 ईस्वी में, मिस्टेक भऽ गेल, 1968 ईस्वी में पुरस्कार भेटल अछि साहित्य अकादमी दिल्ली सँ, याद राखब। तकर बाद देखियौ दोसर भऽ गेल सुरेंद्र झा सुमन के। सुरेंद्र झा सुमन के पैसवीनी पर सुरेंद्र झा सुमन के 1971 में पुरस्कार भेटल अछि। जँ अहाँ सब पूछत कि पहिल साहित्य अकादमी से पुरस्कृत पहिल मुक्त काव्य भेल तऽ पत्रहीन नग्न गाछ, पत्रहीन नग्न गाछ। पैसवीनी भऽ गेल सुरेंद्र झा सुमन अहाँके जे छै 1971 में। कखनो कखनो अहाँके क्वेश्चन एनाहितो पूछि लेत, पुरस्कृत वर्ष सँ सही मिलान करू, यानी एक साइड सूची दऽ देत अहाँके पोथी के नाम आ एक साइड दऽ देत अहाँके वर्ष के नाम। वर्ष एक साइड पोथी दऽ देत आ एक साइड मैचिंग दऽ देत। कखनो कखनो इएह ठाम से क्वेश्चन अहाँके तते ने उठा लै छै कि विद्यार्थी के लागै छै कि बहुत डीपली से क्वेश्चन उठेतै, मुदा क्वेश्चन एतै से उठा लै छै, बुझलहुँ। तकर बाद देखियौ बाजि उठल मुरली, बाजि उठल मुरली उपेंद्र ठाकुर मोहन 1978 में अहाँके पुरस्कार भेटल अछि। सूर्यमुखी पर आर सी प्रसाद सिंह के पुरस्कार भेटल अछि 1980 में। कविता कुसुमांजलि पर जयमंत मिश्र के, जयमंत मिश्र के 1995 में अहाँके पुरस्कार भेटल अछि। ध्वस्त होइत शांति स्तूप कीर्ति नारायण मिश्र 1997 में अहाँके। तकैत अछि चिड़ै जीवकांत 1998 में। तकर बाद सहस्त्रमुखी चौक पर, सहस्त्रमुखी चौक पर, सहस्त्रमुखी चौक पर सोमदेव 2002 में पुरस्कार भेटल अछि। साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल अछि। ई मुक्त काव्य वाला पुरस्कार अछि। चानन घनगछिया विवेकानंद ठाकुर के 2005 में पुरस्कार भेटल अछि। अपच पर अपच यहाँ के मुक्त काव्य भऽ गेल, कविता भऽ गेल, कविता संग्रह भऽ गेल। अपच पर उदय चंद्र झा विनोद के पुरस्कार भेटल अछि 2011 में। जलहक डायरी पर उदय नारायण सिंह के पुरस्कार भेटल अछि 2017 में। जिंदगी के ओरियान करैत कुमार मनीष अरविंद के भेटल अछि उन्नीस सौ दू हजार उन्नैस में, 2019 में। पेन ड्राइव में पृथ्वी अजीत आजाद के भेटल अछि 2022 में, 2022 में भेटल या। तऽ ध्यान देबै अहाँ सब जे कखनो कखनो अहाँके ई पुरस्कार पूछत, कखनो कखनो इएह ठाम से एतऽ से VVI अछि, दूटा से एकटा क्वेश्चन आबै के अति संभावना अछि, दूटा से एकटा क्वेश्चन आबै के एतऽ से 100% अहाँके संभावना छै, तै लऽ के एकरा निश्चित देखू। चलू हम हिंट दऽ देलहुँ, अहाँ सब एहि पर निश्चित ध्यान देबै। कहिया पुरस्कार भेटलै? पत्रहीन नग्न गाछ के लेखक के छै? वैद्यनाथ मिश्र यात्री। पत्रहीन नग्न गाछ पर साहित्य अकादमी से पुरस्कार कहिया भेटलनि? तऽ 1968 ईस्वी में। वैद्यनाथ मिश्र यात्री के साहित्य अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ कोन पुरस्कार भेटलनि? तऽ मूल पुरस्कार भेटलनि। कोन पोथी पर भेटलनि? तऽ पत्रहीन नग्न गाछ पर भेटलनि। कहिया भेटलनि? तऽ 1968 ईस्वी में, 1968 ईस्वी में पुरस्कार भेटल। आब आबि जाउ, एहिमे पहिल नाम छलै अहाँके सीताराम झा के, सीताराम झा के नाम रहनि जे हिनक बहुत। आब देखियौ अम्बचरित अछि, अम्बचरित अहाँके एतो पढ़बाक छै और अम्बचरित अहाँके खंडकाव्य में सेहो पूछै छै। खंडकाव्य महाकाव्य वाला जे यूनिट अछि पांचम, ओ में पूछै छै अहाँके। तऽ अम्बचरित महाकाव्य भऽ गेल, ई कतेक सर्ग में विभाजित अछि? तऽ 15 सर्ग में। कतेक सर्ग में? तकर बाद देखियौ अलंकार दर्पण, अलंकार दर्पण जे छै जे एकरा दू भाग में विभाजित कयल गेल अछि। अलंकार दर्पण के दू भाग में विभाजित कयल गेल अछि। उनटा बसात, पढ़ुआ चरित। देखियौ सीताराम झा के जतेक ई छै सबटा ई काव्य छै। की छै? काव्य छै, याद रखब, काव्य छै। तब देखियौ परिचय दर्पण, अतिचार निर्णय, उपदेशाक्ष माला, गीत तत्व सुधा, गीताक अनुवाद। तकर बाद अहाँके भऽ